पियासा मरै छियै। भोरे सुति कऽ उठलियै, माल बाहर केलियै, भैंस बाहर केलियै, गोबर उठेलियै आ तब गोबर लए कऽ खेत गेलियै यऽ। अखनी धरि घास यऽ काटै छियै, अथी घास धान काटै छियै। भूख नहि लगलै हमरा? बजिए हमहूँ। कथी तू बजबा? नहि। हम मरि जेबै भूखसँ। नहि मर, नहि मरबै तऽ हम केना रहबै कहता? केना रहब? हमहूँ भुखले प्यासल छियै, लेकिन एकेटा बीड़ी पीलियै चूना लगा कऽ। आ बेटा पुतोह कतऽ गेलै? बेटा पुतोह क्या नहि गेलियै, हल्ला करै छै, कोइ बजबे नहि करै नहि छै। हम पियबै पानि तऽ चलो, अरे चलो। गाय माल के पानि नहि हम पियबै। गिरबै कहै छै। हम मरि जेबै आ तू जीते रहबै, आर गजन करतौ बेटा पुतोह। चलो इकला इकला। रुक ना, गाय माल के नहि पानि हम पियबै ना। गिरलियै भसकाइए देबो हम हमरा तोरा। डाँट टूट जेतौ, मरि जिया। तू हे मर हे, तोहर बाप मरतो। हम नहि मरतै, हमर बाप कथी लए मरतै? चलो तऽ। गाय माल मर जेतै हम कहै नहि छै। काटबै, हम धान तान नहि काटबै। कहै छियौ ने। ई जते बूढ़ भए गेलै, इहो जते माल जाल के करै लए आ बेटा पुतोह कोन मे सुतल रहतै? नौकर किया के देने छै पुतोह के ना? हम बियाह केलिए के तू बियाह कऽ के लौड़ा कहै छल हमरा यहाँ चाही धन भी दै हम ही गेलियै ताकल, हम तऽ चिकन पुतोह ताकलियै, तू की ताकली? तू की ताकलह? ओहि पुतोह के छै एको केहन के सुतल छै। सुन ना, सुन ना। की सुनबै हम? एक तऽ बैठै ना। नहि बैठबै, हमरा नहि बैठबै। नहि बैठबी, थाकल छी हे हमर बुढ़िया, बैठ। नहि हम बैठबै। ए बैठै ना, सुन ना, एगो गप कहै छियौ। कोन गप छियै? सुन ना। हमे की सुनबै? माय गै हमे माय। तऽ रौद में मरै छलियै आ तू घर में रनगस्ती करै छला आ हमे मरै छलियै रौदा में। हम आँय? मरै छलियै ने। कथी मरै छलियै? ये जल खाइ लए, लेकिन नहि देखै छियै ककरो। तऽ हँ तऽ घर में सुतल छै, देखै छियै हम। सुतल छै क्या? देखी कनी। कोना गेली रे? कथी ला हल्ला करै छी? रे ई बहुरिया लाटा लाटा या तो घर में सुतल छी आ बहुरियो सुतल छ। बाबू हो। कथी बाबू? तखुन से हल्ला करै छलियै तऽ कैला नहि जागू? सुनो ना हो। कथी नहि सुनब? मताइरो हमरा पर खिसियाइ छ, बेटो मैं खिसियाइ ये छै। की भेला रे? कनिया के माथा दुखा छै, टांग छाबा टा तखन कतौ जातली ना। टटल हमे छै। मरै छियै तऽ कोनो बात हमहूँ तऽ ना। जल खाइए खा ले आयल रहियै। कतऽ तू जल का जल का बाड़ी के साफ करैत रहो बाबू, बाड़ी साफ करैत रहियै हम। हम क्या नहि गेलियौ? तू दुआर पर आओ ना, माल जाल हम के पानि देख लियौ दे। से। हाँ। गौ माथा दुखा छै, कते हल्ला कर देखी ना। की की भेलै? घर पर हल्ला करै छियै, मैं ही एते की भेल ये? माथा दुखा छै। तोरा तऽ एको टी विचारे रहै छौ। हम ये भूखा पियासा घर में मरलियै ये। हाँ। ए दुआटा ये हाँ। घर में ये सुतल छै से कथी छलै? हमरा माथा दुखा छै, मैं बड़ एको बेर नहि हमरा ताकै ला। कोनो दुखा ये? पेट नंबर दू दुख। हर सेवा सेवा कर न बहुरिया के आ बाप ने कतौ मर आ जर। हाँ। बाप रे, मरे जरे कहै छी। आइ हमरा आम सामान घटि गेलै, मन खराब छै तऽ अहाँ कहै छी ई कर उ खेत कर। तैयारी के एलै ये। ए, ए, कहिया कोबी रुक, रुक। बिया बूढ़ भए एगे गेलै बुढ़िया। कहिया रोपल जेतै? गा बुढ़िया, तो की? पुतहुआ से पूछी, कहिया कहियो एकर मन खराब रहै छै, कहियो पसेरी खराब रहै छै, कहियो किलो खराब रहै छै, आइ कथी लए? ए, बुढ़वा अति किलो के खराब दबाइ छै। करै बुढ़वा छै के से भस कतऽ करिए गेलै? दो, बुढ़वा तो तोहर बाप। हाँ। हे, हमरा बाप के नाम नहि लिए कहि हाँ। दे। मुँह लागल पुतोह उठता, एहन पुतोह जबर के सुन ना गे। यह ई काम तो ओ जो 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 जात गो जो तोहर माय के हम कहियो जात लियो। हां आय एकरा नौकर लगा देने छै हमरा तऽ और ना लो। दर्द करैत रहियै, एकर की हेल्प कए कथी के लिए? भए गेलै। बियाज पकड़ना रे। माय बियाह माय पकड़ते। लकवा पकड़ने घर में सुतल रहे छै ना। कौड़ी फुटतै बुढ़वा बुढ़िया के। तोरे भैया बाप के मर जेतै पुतौ। जे हमरा नीक रहतै मर घर में। जेबै, कुत्ता सन का दशा हेतौ। हां, कुत्ता सन यार के जियैत में सुख एकर जी नहि करबै तऽ कहिया करबै? ए रौ, हम सब पायल पोस के नमहर कऽ देलियै, बियाह करा देलियै, की सब दिन हमही सब एकर करबो एकर रौ? जान छियै आइ घरो में करबा जे खेतो में करेला। ए कनिया, नहि सुनै करब किछो हम। बड़ा मन में दुख लगल जान जे कहला हन ने। जान में नहि लाभ नहि छै। मतलब बेटा आ कहाँ तू ही बुढ़वा, तू कहाँ चुप। तू बजर खसुआ। तू खाली एकरा ही लगबै छी। सनके के बेटा पुतोह के राखि देना ये बियाह ए, वाला बुढ़वा। मतलब हम सब मरि मरि के काम कऽ के धन संपत्ति जमा कऽ दै छी घर में, जान भेलियै नहि? जान जाइ छौ हमरा बेटा। मन खराब छै तऽ कहबै खेत में जाय ला, हम सकब तब न करब। नहि हम महिला से दुख लए के हां, एलियै। दुख लए के हमरा कहियो दुख नहि भेल छै। लकवा पकड़ना रे। कोड़ी फुटै अपने अपने कोड़ी कुष्टी आ फुटतै। जान लगाबला तऽ नहि हेतै। जन भेटै छै से जन लगेबै। तू है जो खोज के लाबै के तऽ जन हम नहि तऽ सबटा खेत हम बेच देबै। आब चल। बेच दे, सबटा बेच दे, खेत हम बेच बेच दे। देबै। बाजै छै केना भगा देबो हम घर से, भगा घरो देबै। भेज देबो हम, मंगनी घरो मेल भेज से देबो। भगा देतै। मंगनी मेल बाबू से। नहि, हम घर से निकल जेबो, घर से हम निकलबो हाँ, नहि, आबो घर नहि देखिन आबो। ने। इएह भाँज करबै। नहि, तू यहाँ सब रह जाइ छी घर, हम घर बेच देबै, बेच जमीन देबै। बेच। चल बुढ़िया, चल हाँ, चल। बेचतै केना? देखै छियै केना बेचै छै। ये सुनू ने। एकरे नाम में छै बेच देतै। बेटा पुतोह के नहि छै हिस्सा फाट, बेच देतै कहै छै। चुप अहाँ सब। चुप चुप ना। करै छी, कथी चुपबे करै छियै? आ काम करै छै जे उ सब। हाँ, तऽ कथी? एकर दी सहिए लेबी तऽ की हेतै? कथी ला सहबै से? मरै छै अपन जड़ बोखार से आ सहबै नहि किछो हम सहब। आ सेटा खेत जे बेच देतै, रजिस्ट्री कए देतौ, तब केना हेतै? रजिस्ट्री कए देतै? मंगनी रजिस्ट्री कए देतै? बेटा पुतोह के हिस्सा नहि होइ छै? सुनू ने। कथी? अपना आरके घरेमे रहियै ने, आ माय बाबू जे काम करै छै, माय गेलै रौदमे, भोरे गेलै माल जालके बाहर कए कऽ, या एकटा आलू वाला कोला काटलकै। आलू वाला कोला काटलकै। हम भनसा केलियै ने, जलखै बनेलियै, भात और पका के रखलियै। घर में कम काम होइ छै? हम जौन में छियै आयल। सुनू ने। कते सुनू? नहि सुनब हम। हम आ ओकरा जाइ छी ने, मायके टिटकारि कऽ लाबबै ने खाय लए। तऽ जाउ ने। कहबै ने। टिटकारि के अहाँके मैच जाउ ने, टिटकारि के जाउ। देब खाय। देखियौ, सब चीज हम हम किछो लाबै नहि छी। करब, जाइ छी हम सुतै लए। काम करै छै, ओना करबै तऽ हेतै?